बौआ ढोरबा छै रे, रे बौआ ढोरबा। बाप रे बाप, बड़ा जुलुम भऽ गेलै। आय केहन केहन आइ काल्हि के मौगी सब भऽ गेल से नहि कहै। आय घर दुआरि सब खुले छोड़ि देलक, कहाँ निकलि गेलै बिना कहल हमर पुतहु से नहि कहै। जाइ छै छड़ा के कहै लए जाइ छियै। ओ हमरा मौगा त होइया जुआनी में, हमरा मौगा त होइया जुआनी में, हेलल हेलल महिसिया पानी में, हेलल हेलल महिसिया पानी में। महिष त बाद में हेलतौ, पहिले एने सुन बाबू, एने सुन। जा जा जा, की भेला की भेला हो? रौ रौ तोहर बहू कहाँ गेलौ? अंगना घर खोल के सबटा घर दुआरि सब खुलले छौ, कतऽ चलि गेलौ तोहर बहू? आइ तऽ अंगने में छलै होइत ना। आइ अरे अंगना में कतौ नहि मिललौ हमरा। आइ ओना में तऽ कुत्ता बिलाई आटा के जुठा देतै, फेर उ आबै जुठा वाला खाय। बुझक घर खुले छलै से सब खुले छोड़ के कहाँ कतऽ चलि गेलौ? खाना पीना सब। अरे तोरी बहिनी मौगी कथा गेलै हो बाप। आइ ई घर तर छोड़ कर के आ आटा उटा कहाँ छलै से? सब छौ ओनाहिते उघारे डिब्बा में उघारे छौ, ओना में कुत्ता बिलाई सुनतै कि नहि रौ? सी नंबर के मौगी बोल बाहर भ गेल हन। पूरा गांव में खोज लियौ, कतौ नहि पता चलौ तोरा बहू के, कतौ नहि मिलल, कतौ नहि मिलल। तब ने हारि थाकि के तोरा नंगलियौ। देखा देखा आखिर में ई मौगी गेलै कतऽ? आइ उहे तऽ हमरा ने समझ में आबैया कि गेलौ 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 तो गेलौ तोहर बहू कतऽ। चल त चल त कन तीन टोला पे देखै छै का। हम नहि जेबौ तोरा खोजे को खोज कर। हम तीन टोला नहि खोजलहुँ कि अपना टोला पर नहि खोजलहुँ पूरा। केकरा केकरा अंगना घर नहि खोजलहुँ रो, लेकिन कतौ मिललौ। दुनू बाप ते रहबै त दू टोला में घुसि जेबै त खोज लेबै ना। हां हम महिषे के ल जाइ छौ पोखरि में हेलबै ला, तू तू। अच्छा ठीक है, तू महिष लग रह, हम आबै छै तीन टोला पर देखने। जो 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 गेलै हमर बहू। बाप रे बा, एहन कहूं बे कहल बहू भेलौ तोहर। आय एना कहूं केलकै रौ रौ, सबके मौगी सब है कि नहीं अपना अपना घर दुआर में। आय आ तोहर बहू केहन बे कहल भऽ गेलौ, घर दुआर के खुले छोड़ देलकौ, अपने लापता भऽ गेलौ। आखिर गेलै तऽ गेलै कतऽ ई मौगी? बाबू हमर ठीके कहलकै जे कतौ नहि मिललौ का तोहर बहू। आय हमहूँ खोजि के एलियै, हमरो कतौ नहि मिललै का। आय ढूँढै छियै का, देखै छियै का गो और अंगना में देखै छियै का। केले घर देखू कि बन देखू से नहि जानि। अये पढ़ै छी ओ ढोरबा बौआ। हाँ भौजी कहलहुँ कि ये हमरा बहू के देखलियै हन। अहाँके बहू के? हाँ। दूर जाउ, अहाँ जे छी न बहू के खोजने घुरै छी। की कहै छी का? कहाँ दुना रे घर में नहीं है जे। आय बहू सम्हार में नहीं है जे। ये सम्हार में रहते त एना होबे करते का। कहाँ दुन घर दुआर छोड़ का खुलले आय घर। हां का कोनो कुत्ता घुस के आटा चाट लेते का। अहाँ कतऽ छलियै जे? अरे हम तो छलियै बथान पर मांजर के देखै छलियै का भैंसी के। ओ तो अहाँ के बता के नहीं गेल? हां नहीं, अहाँ देखलियै हन? अरे हाँ हमरा याद पड़ल। जा हाँ यो एक घंटा पहले जे छै। हाँ अहाँ के कनिया के हम देखली छल एगो मोटका मर्दबा गोरे गोरे, हमरा लागे ओकरा देखने छली कि उ कहै छल कि अहाँ के सारू लागत जात ओकर जीजाजी। हाँ हाँ गोरे गोरे छल। हाँ गोरे चकरका मुंह वाला। अरे तोरी में बाइक पर धरफड़ा के चलल जाय छल। रे वएह ने हमर मंगला सारू भेलै। ओहो बुझियौ आयो ओकरा साथे ते एना जे भागै छल जे लागै छै कोनो चोरा के नहि किछु भागै छै आदमी। हाँ हाँ तेना भागल जाइ छल। उ तऽ एक नंबर के छी छोरा हमर सारू है का। आय आ बुझाय हमरा बहू के लक वएह गेल हन। तब वएह गेल हन। तब गलती अहाँ के है ना, बहू के सम्हार में नहीं रखबै तऽ की हो? सही बात कहै छै, सही बात कहै छै का। आब सारू के हम छोड़बै नहि, ओकरा बेज्जत कऽ देबै हम, बेज्जत। बुझियौ केहन मौगी छै, अपना सिया के नहि बतेलकै आ ई केना भागि गेल? कम से कम अपना बर के बता दै के चाही ने। अब पता नहि एकर सबके माजरा की छै। दुनू प्राणी के समस्या बाहर छै। सिया चलि जायत तऽ बहू खोजे लए आयत, आ बहू चलि जायत तऽ सिया खोजे लए आयत। गोरे गोरे अंगरी पर शोभै लाल एलता ये साली, आ गोरे गोरे अंगरी पर शोभै लाल एलता ये साली, ये साली कहिया बनबै हमर घर वाली, ये साली कहिया बनबै हमर घर वाली। अरे अहाँ जीजाजी जहिया कहबै तहिया हम बनला तैयार छी, ओना तो देखे नहीं छियै। आइ आइ हम बहुत ज्यादा खुश छी, बहुत ज्यादा खुश। अपना हाथ से हमर नखिन में अलता लगा रहल छी। एते महंगा महंगा शौक श्रृंगार सब आइ देले, स्नो पाउडर सब, लिपस्टिक साली जी ई साड़ी केहन लागै है? बड्ड सुंदर जीजाजी, अहाँ के पसंद तो लाजवाब है, लाजवाब है अहाँ के पसंद। हमरा बड्ड नीक लागल, बड्ड नीक लागल ई साड़ी। ताहि दुआरे तो हम सोचली कि अही रहबै अपन जीजाजी के साथ। हाँ एते रहू, एता से जाय के अहाँ के कतौ जरूरी नहीं है, बुझलिए? नहीं तो हम एते रहबै, कतौ नहीं जेबै। आ दुनू जीजा साली रहब, बनायब सुनायब, खाय पियब, घर में आराम से रहब। देखै छी हमरा घर में हां खाई हा दुनू और आराम से पलंग पर सुतल रहिया। गे गे छुछना रिया। ई की करै छी? घर वाला के छोड़ के जीजा छी ना घुसिया गे। जीजा ना रहबै, रहबै किया ने? कथी के साथ देबगे? कथी के साथ? एकर मुंह दे के केना छै? हमर देख लियो कनी, हमर रंग रूप भोलिया देखियो कते सुंदर हीरोइन जी का लगै छै। लेकिन अहाँ घर में भूतनी जी का लगै छलै, चुड़ैल जी का। हम कोठा वाला घर त नीक लगै है नै, आ बाबरी वाला बर। हां कोन के बियाह गए छोछिया? हम त कहियो करले तैयार छी, खाली अहाँ छोड़ दू बस। हां हां छोड़ दियो। हां छोड़ जीजाजी, चलो रेस्टोरेंट से घूम के आबै छी। चलो मॉल घूम के आबै छी। अरे वाह, ए सर वो की कर रहा है यहां के? की करना है यहां के? की करना है से हम लोग छोड़ छोड़ यहां। हम कथी हम हमरा दोनों के करे के है कि तो लाइट हाउस में जाकर फिल्म देखे के है। लाइट हाउस हमरा सामने में अहाँ एकरा हाथ नहीं लगा सकते, ठोक पकड़ के बजार दम सीधे बजार दम ठोक पकड़ के गिरबानो में हाथ के। हां गिरबानो में हाथ के बात करू बढ़िया। हमरा घर पर आके डरावा कर लाठी लगा देखो बड़का लाठी तो बनी। अरे हां कहीं मजा लियो, कहां की मजा लिया? के के यहां अपना घर में घुसिया घुसिया देबै। घर में घुसिया साली है कि यहां के बहू है? पहले हमर साली तब अहां के घर वाली। हां पहले हमर साली तब अहां के घर वाली। ए त यहां के साली के विवाह शादी भ गेलै ना, घर अकर बस गेलै ना। ओहन घर बसा के कोन फायदा जे कोनो चीज के सुख नै, हर चीज ला अथी होइत रहे। ओ यानी घर वाली के करो आ सुख दिया वहां। हां आ भर पूरा नहा करियो। सुख नै दै छियै, एकर शौक पूरा करै छियै। शौक पूरा यहां नै करबै, शौक पूरा ओकर से करतै। हम बस के बात नै, करे के रही ना त लेकिन पूरा कइने रहती। केना के समझाए मौगी के से नहीं जाए, लेकिन छोड़बै नहीं। हां सर हो हां के छोड़ब नहीं। हां छोड़ब नहीं, हमरा से हट के हट करो। हमरा कहू ना, हमरा से हट के। अरे हमर हाथ ए ई की कर रहल छी अहाँ हमरा संगे? मौगी जी कने फीस लाबै छी। ई की कर रहल छी? हमर हाथ छोड़ू। होता त दुआरे ने बजरिए सारू हमरा बात के गैस खो लेतै जे डर गया सारू मेरा डर गया। हाँ। ते दुआरे कुछो बैठ पड़िए का कहली कि जे किछु अहाँ के दिक्कत है हम सब चीज अहाँ के पूरा करब, लेकिन ओकरा छोड़ के हमरा संगे चलू। अहाँ के बिना हमरा विश्वास नहीं होइया। नहीं बुझलियै? नहीं जे जखने खबर सुनलियै कि यहाँ घर से फिरार छियै तखने से भरि गांव छिछरी पटिया दलियै। एहने दैत रहब हमर कत्ता के एहने दैत रहब। जखने कोनो चीज मांगै छलियै हमरा ई चीज आनि दिअ ने ओ चीज आनि दिअ ने, केना करै छलियै? मौगी तो और बाप कोना कथ गेल। हां देब रे मनसा देब अहाँ के जो आब अकेले रहिए, बाप के लक रहिए, बाप जरा सब कुछ करिए। जो हे गोर लगै छी, गोर लगै छी बाप तो कध अहाँ अपना से हमरा नहीं जुदा करू, बुझलियै? नहीं तो हम बहु बिना नहीं रह सकै छियै कोपर। हाँ लेकिन हम जीजे के घर में रहबै। देखियो कते नीक घर छै हिनका पास, त 2 चक्का गाड़ी से आ 4 चक्का से छै। जखनी मन करे तखन जहां मन चाहते तहां घुमा देतै। लेकिन अहाँ अहाँ त हमरा साइकिलो पर घुमाबै छी। देखियो देखियो जकर जे क्षमता ओहे हिसाब से रहे पड़े है। आ यहाँ के किस्मत में गरीब आदमी घर में विवाह शादी भेल आई त किस्मत में लिखल से है ना हो आई, कहां से हमरा कोठा एते, कहां से हमरा गाड़ी घोड़ा एते? एके शर्त पर जा, ते दुआरे चल। एके शर्त पर जा। कथी? जे जे हम कहब से मान। हां सब शर्त मान। आई फिल्म देखाबलो जब साइकिल पर बैठा क। हां पक्का पक्का। बाबू के पगड़ी बेच क। हां बाबू घरारी बिक जेतै बिक जेतै, लेकिन अहाँ के हम देखा प फिल्म पक्का पक्का। अच्छा की भेलै साली जी? आ जीजा जी नहीं कुछ की ए छोड़ेंगे नहीं आपको। हां छोड़ेंगे नहीं, चुप रहू। की भेलै साली जी? ई मोटक ना ना बड कोन खींचे है बुझियो। हां कि चलो हमरा अहाँ बिना नहीं निक लगे। आप की करिए केनो है त घर वाला न है। कथी फुदपुर बतिया छी आई? हां कुछो कथी बतिया छी? ए सारू चुपचाप रहू। यहां बहु टकना कहि के कोना में जाके बहुत ऊ ऊ करै छिकल आ जनबे छिकल बहु के। बुझियो सारू केना पता लगल ई बात? जरूर हम मौगी कहने होते ई बात। अब कथी सबटा बात किया ना सारू के कहि देलियै का ओ गलती से ओना में सारू हमरा पैज लेत का गलती से मिस्टेक भऽ हमरा गेल। हल्का समझ लेत। अरे गलती से मिस्टेक भेलै, मुंह से निकल गेलै, हम की करिए? कोनो सिया के बात जे है सारू के नहीं कहे के चाही। अच्छा ठीक छै, आब नहीं कहबै। ने दुनू पानी के घर तौल ले। लेकिन अपन वादा याद है ना, हमर बात मानबै ना? हाँ सब वादा पक्का? बाबू क्रिया, बाबू क्रिया, बाबू मर जा। फेर देखियो चलू चलै छी त। यौ कथी फुसुर फुसुर बतियाइ छी? आइ दिन के मौगी बाद ने हमरा फुसुर- जे है हम हाँ। से रिश्ता ना रखब यहाँ। हमरा तर ई अथी नहि करू, बुझलियै ने? जे सारा फादी के रिश्ता रहे सब खत्म हो गेल आइ से। हाँ तो जाओ, अहाँ से हमरा कोई मतलब नहीं, हाँ, हमरा साली से मतलब है। कथी के? साली से। अरे चुप अब, साली हमर हो गया। अगर बेसी जिद कर ले त कर ले छी हम। अरे ठीक है चल, हल्ला नहीं करू जीजाजी। हाँ, हाँ। चलै छी त। जाइ छियै? हाँ जाइ छी। कहली कि आबे तऽ जाइत रहब की? हाँ हाँ आबै छी। देखियौ देखियौ देखियौ। ओते किया अहाँ करीब जाइ छियै? ओते करीब किया जाइ छियै? हमर बहू भेलियै तऽ हमरा करीब में रहबै ना। अरे साली भी तो आदि घरवाली होइ छै ना। दूर से कहि दियौ। हाँ जीजा अरे जाइ तऽ अहें लऽ के एकरा जाइ छै, कम से कम भेटो मुलाकात तऽ कऽ लेबै ने। दूर से, दूर से, दूर से, दूर से कऽ लेतै। आउ एनी अतऽ पर खड़ा। अहाँ हटू, 2 मिनट ला हटि जाउ। कहै कि नीक जकाँ रहब, कोनो चीज के जरूरी पड़त ने तऽ हमरा के आब कहब। कोनो काम पड़तै तऽ पटक से अहाँके फोन हाँ, कर देब। आ मॉल उल घूमे के रहत, बाजार उजार जाय के रहत, तऽ एक बेर खाली कहि देबै, हम तऽ तैयारे रहब गाड़ी हे हे बाजार नहीं जायब, बाजार हम घूमेबै ना। अच्छा ठीक वादा है, केलियै हन। ठीक है साली जी, तब जाउ जाउ। हट, हट, देखै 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 छौ, देखै छौ। फेर फेर सीना में सीना मिलकर नहीं तू फेंक कर, बुझला कि नहीं? नहीं तो गड़बड़ा जाए बात। चल चल ठीक है, जाओ साली जी, बाय बाय। सब किछ है। हाँ, हाँ, सब बाय बाय। बाय बाय। तो शर्म विचार हो जाओ तोरा। कहले आई कहले घर वाला खाना में तू मर्दवा से गला मिले छी का? वो पदा पदल खोका। अब चलब कि जाम जीजा लग में? बुझियो संस्कार बाबू अपने सब कहियो। आई हम खराब बात खेलियै? अपन बहू के सैतनाइ हमर फर्ज बनै है, किया तऽ अगर पति छियै हम। आई आ मौगी जे हन बेकहल भऽ जेतै तऽ कहियो बुझियौ जे हमरा चकमा दऽ कहूँ से कहूँ चलि जेतै का। ताहि दुआरे अपने सब कहै छी जे गाड़ी नारी पर कखनो भरोसा नहि करू, कखनो पलटी मारि देत। ताहि दुआरे अपना अपना बहूके सम्हारि कऽ राखू, नहि तऽ हमर बहूके जे है नियत खराब भऽ गेल छै रहै, तेँ तऽ अहूँ सबके बहूके भऽ जायत। हाँ चलू।